नमामि मिथिला। गाम गाम के खबर, शहर शहर के खबर, निष्पक्ष खबर, निर्भीक खबर। प्रस्तुत अछि अपर्णा द्वारा लेल गेल एक भेंट वार्ता मधुबनी सँ। अहूँ अपन भेंट वार्ताक लेल संपर्क करू। संपर्क सूत्र अछि 9971362584। धन्यवाद। नमस्कार, हम अपर्णा मधुबनीसँ। आइ हम अहाँके एकटा एहन व्यक्तित्वसँ परिचय करा रहल छी जे मिथिला राज्य आजादीसँ लऽ कऽ एखन तक मिथिला राज्यके उद्धार लए संघर्षरत छथि। संगहि हिनकर जे पुत्र आओर पुत्रवधू छथिन ओ भारत इलेक्ट्रॉनिक मीडियामे एगो प्रतिष्ठित पद पर व्यवस्थित छथिन। तऽ आउ भेंट कराबै छी अहाँके कुमार आशुतोष राजेश जीसँ। सबके नमस्कार दर्शक वृंद के। हम आशुतोष बहुत दिनसँ हम मिथिला अपन परिचय पहिने दऽ दी जे हम टी एन बी कॉलेजमे भागलपुरमे कार्यरत छी आओर मिथिला राज्यके लेल एकटा आगि शुरूसँ जरैत आबि रहल अछि। हमरा दिमागमे एकटा चीज आयल जे मिथिला राज्य किया, जहन भाषाके नाम पर आसाम बनि सकै छै, बंगाल भऽ सकै छै, उड़ीसा भऽ सकै छै, तमिलनाडु भऽ सकै छै, सब जहन भाषाके नाम पर बनै छै तऽ हमर मिथिलाके मैथिली एहन सुदृढ़ भाषा ओहि नाम पर राज्य किएक नहि बनल। हमर प्रयास तही पर छल आ एखनो अछि। हम चाहै छी जे आबैवला जेनरेशन एहि पर जुझारू रूपसँ काज करय आओर मिथिला राज्यके निर्माणमे सहयोग दिअ। आशुतोष जी, हमर एकटा अहाँसँ प्रश्न अछि जे ई मिथिला राज्य कते धरि उचित छै? जा कोनो जगह के सर्वांगीण विकास अगर नहि भऽ रहल छै तऽ ओकर दूटा कारण भऽ जाइ छै। एकटा पैघ क्षेत्रफल जाहिमे कि एकटा पार्ट सब दिनसँ उपेक्षित रहि जाइ छै। मिथिलाञ्चलक दुर्भाग्य छै जे ओ हर साल बाढ़िक विभीषिका सेहो सहैए आओर अकालके सेहो सहन करैए। ओहिठाम रोजगार नहि छै तऽ ताहि दुआरे जे छोट राज हेतै ओहिपर लोकक ध्यान आकृष्ट हेतै आओर तखन ओहि क्षेत्रके सर्वांगीण विकास भऽ सकतै। श्रीमान जी, तऽ मिथिला राज्य जो बनि जाइए तऽ एकर मुख्यमंत्री के हेतै? सोनिया गांधी आ कि मोदी जी के हाथ में जेतनि? नहि, जखन कोनो नव राज्य के निर्माण होइ छै, जेना झारखंड के निर्माण भेलै बिहार से कटि कऽ, तऽ ओहि क्षेत्रक जतेक विधायक रहै, जाहि दल के राजनीतिक दल के बेसी विधायक रहै ओकर सरकार बनलै। तहिना एक जखन मिथिला राज्य अलग हेतै एहि क्षेत्रक कोन पार्टी के कतेक विधायक छै, पहिल सरकार तऽ ओकर बनतै। ओ सरकार अपन डिसीजन लेतै, ओ विधायक अपन डिसीजन लेतै जे के मुख्यमंत्री बनत नहि बनत ताहि पर। दोसर, जखन अलगसँ मिथिला राज्यके अपन विधानसभाके चुनाव हेतै तकर बाद निर्णय करतै जे प्रतिनिधि जीततै से। केकरो ऊपर कखनो कोनो गॉड फादर के द्वारा एहिठाम मुख्यमंत्री के निर्माण के पद पर केओ नहि एता। जी, ई वार्ता के फेर हम आगू बढ़ाबै छी, रुकै छी एकटा कमर्शियल ब्रेक लए। नमस्कार, स्वागत अछि अहाँके मिथिला टीवी में। आशुतोष जी, अहाँ हमरा ई कहू जे मिथिला राज्य के जखन निर्माण भऽ जेतै तखन मिथिला राज्य के भाषा की हिंदी और भोजपुरी? देखियौ, हिंदी तऽ राजभाषा छै, ओ पूरा हिंदुस्तान में बाजल जेतै जी। प्रमुखता रहतै मैथिली के। लेकिन श्रीमान, एतऽ हम अहाँके कहक चाहब जे मैथिली के अहाँ केना राष्ट्रभाषा रखबै, कियाकि अहाँके तऽ नहि कलेक्ट्रेट में अछि, नहि कोनो बोल अथी में, नहि, सरकारी कागज नहि, नहि, अथी में। आब जहन अष्टम सूची में मैथिली आबि गेल छै तऽ एकरा हम सरकारी भाषा मानि सकै छियै। 10वां तक जेना आन राज्य में महाराष्ट्र में मराठी पढ़नाइ नितान्त आवश्यक छै, अनिवार्य विषय छै, तहिना मिथिलांचल में मैथिली अहाँके 10वां तक निश्चित रूप से पढ़ऽ पड़तै, सबके पढ़ऽ पड़तै, मैथिली बूझऽ पड़तै। तऽ अहाँ कहऽ चाहै छियै जे एकरा आधिकारिक रूप में अहाँ ओतऽ हाँ। चिन्हित करबै? निश्चित जी। फेर हम अहाँ से वार्ता में आगू भेंट करब, कमर्शियल ब्रेक ला रुकै छी। नमस्कार, स्वागत है अहाँके मिथिला टीवी में। तऽ श्रीमान, हमरा अहाँ अपने ई कहू जे तऽ मिथिला राज्य के निर्माण में बाधक के? मिथिला राज्य के निर्माण में एखन संतति जे मध्य बिहार के नेता सब छथि ओ सबसँ पैघ बाधक छथि। सबसँ पहिने हम नीतीश जी के कहबनि जे हुनका 15 वर्ष के कार्यकाल में मिथिलांचल में एखन तक कोनो पैघ काज नहि भेलै। जतेक इंडस्ट्रीज रहै मिथिलांचल के से बंद भऽ गेलै, और एकटा हवाई अड्डा दरभंगा में बनतै तकर आइ 2 साल से लोक ओहि पर चर्चा कऽ रहल अइ, हवा में ओ बात आबै छै, चलि जाइ छै। अच्छा श्रीमान, अहाँ से एकटा प्रश्न छलै जे राज्य के निर्माण भऽ जाइए तऽ राजस्व कतऽसँ आयत आ विकासक की परिकल्पना अछि? देखियौ, जहाँ तक राजस्वक सवाल छै तऽ जतेक राज्य बनै छै, केंद्र के जे बजट होइ छै ताहिमे सबसँ पहिने राज्य के ओकर ओहिठामसँ उत्पन्न भेल जे रेवेन्यू होइ छै ओहिमे राज्य के अपन हिस्सा भेटै छै। एक दोसर 3 मकार पर हमर बेसी ध्यान रहत। पहिल माछ, दोसर मखान, तेसर मकई। आइ ई खगड़िया, नौगछिया, पूर्णिया साइड जे अइ ओ मखान, माछ और मकई 3 ले माने बम्पर क्रॉप छै। तऽ एकोटा एहिठाम ग्लूकोज फैक्ट्री नहि छै, जहन कि ग्लूकोज के सबसँ नीक ओकर माने मानल जाइ छै मकई के, तऽ ग्लूकोज फैक्ट्री हेतै। केरा एतेक होइ छै नौगछिया साइड में, तऽ ओहिठामसँ अहाँके कहबाक अछि जे मिथिला के जे हमर सबके पहचान अछि पान, मखान आर माछ, एकरा संग अहाँ मकई के सेहो आनब आर ओकरा अथी करब। निश्चित, निश्चित। जी। एहि दुआरे कि जे मखान कहै छै स्वर्गो में नहि भेटै छै, तऽ मिथिला में भेटै छै, तऽ एकरा किएक नहि एकर मार्केटिंग कयल जाय? मखान बहुत पैघ चीज छै मिथिलाके वास्ते, और मखान हमर ओसीमे रहत, मकई रहत और माछ। एकटा आंध्र प्रदेश अपन माछ पूरा भारतमे पहुँचा रहल छै, ओकरासँ कम पोखरि झाँखरि हमरा सबके नहि अइ, डेग डेग पर हमरा सबके पोखरि अइ। और पान, पान आयुर्वेद के रूप जगत में पान के बड्ड महत्व छै, तऽ पानक जे अथी मार्केटिंग छै सेहो हमरा ओतऽ अछि आ ओकर हम करब। इएह सब हमर प्रोडक्शन रहत। और खेती तऽ हमर अछि जे मिथिलांचलक उर्वरा शक्ति जे छै, ई गंगा के डेल्टा एरिया में काफी उर्वरा शक्ति छै। हम एतबा उपज कऽ लेब जे हमरा राज्य में कहियो भुखमरी नहि एतै। ई वार्ता के आगू बढ़बै छी, भेंट करै छी अहाँ से कमर्शियल ब्रेक के बाद। जी श्रीमान, हमरा एकटा और प्रश्न छलै अहाँ लए जे मिथिला राज्य के निर्माण जे हैत ओहिमे नीतीश कुमार से अहाँ कतेक संतुष्ट छी? हम नीतीश कुमार से संतुष्ट नहि छी। ओ नहि चाहै छथिन मिथिला राज्यक निर्माण होय। आ मोदी सरकार? मोदियो सरकार के भाषण होइ छनि, मुदा एहि तरफ कोनो अग्रसर हुनकर अग्रतर कार्रवाई नहि भेलनि हेँ। एकमात्र राजनीतिक दल भूतपूर्व मुख्यमंत्री श्रीमती रबड़ी देवी ओ एक बेर मिथिला राज्य के सपोर्ट में अपन वक्तव्य देने छथि, ओहि लए हम हुनकर शुक्रगुजार छियनि जे हुनका तरफसँ हमरा सबके सपोर्ट भेटल छल। आशुतोष जी, एखन एकटा मुद्दा छै सम्प्रति पूरा विश्व ओकरासँ लड़ि रहल अजात शत्रु संग, तऽ ओकरा पर अहाँ अपने की संदेश देबऽ चाहबै? देखियौ, एकरा आजाद शत्रु नहि कहियौ जी। एहि पर तऽ विजय हम पेबे करब, किया तऽ मनुष्य सबसँ नीक कीर्ति छै एहि प्रकृतिके। आइ ने काल्हि हम विजय पायब। एखन सबसँ नीक उपाय छै एकर जे हमसब आपसी दूरी बना कऽ राखी, जे माने ओकरा अनटचबिलिटीके सेंसमे नहि लऽ कऽ ई जे हमसब दूरी बना कऽ राखी, सोशल डिस्टेंसिंग के हमर सबके प्रोग्राम अइ, तऽ तकरा हमसब माने आँखि बन्द कऽ कऽ ओकरा ओहि ऊपर पर एक्शन करी, वएह टा एकमात्र एकरा हरा सकै छै। आओर दोसर जे आयुर्वेद के जे अपन अथी छै कड़ाह, ई काढ़ा, काढ़ा, काढ़ा सब, जी, जी। ओहि पर ओहि चीज पर ध्यान दै और ओकर रिसर्च कऽ कऽ देखै तऽ निश्चित रूपसँ हमरा अंदाज अइ जे कोरोना पर विजय हमसब पेबे टा करब। ई कोनो ई अजात शत्रु नहि छै, ई हम बेर बेर कहब। एखन तात्कालिक ई हमरा पर भारी पड़ि रहल अइ, मुदा काल्हि हम एकरा पर भारी पड़बै, ई हमर विश्वास कहि रहल अछि। चलू, एहि के संग आजुक भेंट वार्ता ला हम आशुतोष जी के बहुत बहुत धन्यवाद दै छी। हम कैमरामैन अभिषेक भारती के संग अपर्णा, मधुबनी से। नमस्कार। नमस्ते हे मैथिल आ मैथिलानी, जँ अहाँ सबके मिथिला टीवी नीक लागत तऽ सब्सक्राइब करू आ अपन सुझाव जरूर भेजू। धन्यवाद।